के अंगिया हो पहले उतरिहा भैया सासू के अंगिया प्रणामुआ करिहा भैया धीरे धीरे प्रणामुआ करिहा भैया धीरे धीरे। हेलो सोइजन बाबू, हारल मुखिया जी बजै छियै? और सोइजन बाबू, हारल मुखिया जी बजै छियै। की भेल यौ, की भेल? तबियत खराब है की? कल गैरछट्टा बाबू के पोता के मूड़न छलै, ओतेक दही खा लेलियै। तऽ कम खाय के चाही ना महाराज। कहलहुँ की, अशोक बाबू दरवाजा पर घिचुआ गेट वाला गाड़ी लगल छै, आबि के बैस जाउ ने, बराती जेबै नहि? चुनालाल बाबा। हाँ हाँ हाँ। कहलियै फैल छै ने, गाड़ी में टांग टांग पसारि सकै छी ने? देखियौ, तीने गो सीट बचल यऽ आब, बुझलहुँ? ताहि दुआरे यहाँ बैस जाउ, समिति बाबू बैस जेतै, वार्ड नंबर बैस जेतै। जल्दी से आबि के बैस जाउ। कोन गाँव, कोन गाँव बरियाती जाइके छै? कोन गाँव बराती जाइके छै? अरे खरकट्टलपुर। भतियानपुर के बगल में? हाँ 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 हाँ, भतियानपुर के बगल में। ठीक है, कालू आबै छी। ठीक छै, राखै छी, राखै छी। अहाँ बुझक, मुखिया जी के तऽ कहने तो कऽ के गाछ पर चढ़ि के टावर धरा के फोन कऽ देलियै, ओकरा तऽ कहिए देलियै। आब कनि समिति बाबू से बात करबाके या ओकरो कहि देबै ना से टाइम से आबि के गाड़ी में बैठ जेतै। आँय, आब कतऽ चलियै, आब कतऽ चलियै? एना करै छियै, एहि बाँस पर चढ़ि के, इएह बाँस पर चढ़ि के आ टावर धरा के आ तकर बाद बात कऽ लै छियै समितियो बाबू से, कियाकि ओकर तऽ आओर एयरटेल के सिम है कन, ओकरा तऽ आओर टावर के कमी रहै है। हाँ। देवर के छै आई शादी की नाचू नाचू आई फुआ ये, हमर देवर के छै आई शादी की नाचू नाचू ये बुआ ये, नाचू ये बुआ, नाचू ये फुआ, नाचू ये बुआ, नाचू ये फुआ आई डीजे पर। रुक जाओ, डीजे से नहीं है आ डीजे कहै छी, हम शादी ककरो नहि कऽ सकै छी। बात तऽ सहिए कहलिए, डीजे तऽ छैहे ने, तऽ कथी पर नाचबै आ कथी पर ठुमका लगेबै? अहाँ भौजी, डीजे नहीं आते ये? हम 16,000 के लहंगा खरीद कर रखने छी कि भाई के ब्याह में जाए तो लहंगा पहिर के खूब ठुमका लगाएम डीजे पर। अरे की कहै छी, हमहूँ भैया के कहली छल बाहर से कि साड़ी जे छै हमरा लहंगा वाला भेज देब, से जे छै पेटिया में राखल छै। ये कनिया, अनिएबे नहि केलै। कहलहुँ डीजे डीजे के बिना थोड़ी ना बिझाए कि अंगना में शादी विवाह छै। से तऽ ई अपना भाई के न कहथिन। आँय, बुढ़वा कतऽ छथिन से नहि जान, अखन तक डीजे सब नहि आइए तऽ एलै। बाबू कतऽ गेलै, अहाँके नहि पता या? ये फोन लऽ कऽ उम्हरे गेल हन बतियाइत, की जाने गेलै ककरा ककरा से बतियाइ छथिन। नहीं। हाँ भैया। तू बाबू से पूछले ही डीजे चलते कि नहीं चलते? ठीक है भैया, हम तुरंत जाइ छी, तुरंत आबै छी पूछ के। हेलो हेलो, फरसा बाबू बोलै छियै? समिति बाबू, हेलो हेलो हेलो, तोरी बहिन, देखा देखा तोरी बहिन। हेलो हेलो करते छलियै फरसा आ एने निकलि गेलै हमर चरसा। बाप रे बाप, डाँड़ो टूटि गेल। बाबू, की भेला हौ? आ की भेल? गे, हर बुरा वक्त में तू चलि आबै छै। आय आ पैदो भेल छला तू बुरा वक्त में। आय दाइ कालावती। हाँ बाबू। कहलियौ तू कखन एलही? हो बाबू, हम तऽ कखन एलियै, तू कतऽ छला? भेटेबे नहि कर छला भोरे से, एको बेर अंगना में नहि रहे, की बात छै? की कहै छै, हम तऽ फोने लए के परेशान छी, फोन में टावर नहि धरे, ताहि के लए के उम्हर तऽ उम्हर बौआइ छी। हे कहलियौ भगवान। चंद्रावती दाइ एलै? हौ बाबू, न चंद्रावती एला, न लीलावती एला, न लालवती एला। बुझक से किया नहि एलै गै? आँय, किया नहि एलै? हमर बेटा के बियाह है आइ, आ ई सब नहि आयल? आँय। ओ चंद्रावती दीदी के ना पुतोह के धिया पुता होनारी छै तऽ हॉस्पिटल गेलैया, बुझल है? आइए के दिन में ओकरा पुतोह के धिया पुता होनारी होय के छलै? आ पुतोह के देखते की था बियाह शादी देखते बुढ़बा? आँ? की भेलो बात, की भेलो? आ बाबू, बात सब छोड़। हाँ। तू डीजे कल कि नहीं? डीजे वाला कखन आता? की कहली? डीजे कल कि नहीं? बियाह में डीजे वाला कखन आता? हाय डीजे, हाय डीजे, हाय डीजे, हाय डीजे, हाय लड़न डीजे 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 केने छी? हाय, कोनो हमरा बेटा के बियाह में नगदी गिनने छै गे बेटी वाला? हाय, गिनने छै? हो बुढ़बा नहीं है नगदी गिन ले डीजे रहे छी बियाह शादी में त निक लगा नाच गान कैलक घुमला फिर बिलौकी मांगे गेल ब्रह्म बाबा पूजे गेल आम बो बियाह गेल त नाच करते जब ना हम सब। हाँ तो करना करना नाच। तेरे के घुंघरू पहन के नाचू, तेरे के घुंघरू पहन के नाचू। कर कर तोरा मना कहाँ केने छियौ? डीजे मांग त बुढ़ा डांस कर लगले अपने। हां बात। त डीजे नहीं मांगे भा गे कतौ से करिए कोना कोना क क तोहर भाई के बियाह भ रहल छौ से हमही जानै छी, हमर आत्मे जानैया। हाँ एको रुपया नगदी नहि गनलकै बेटी वाला, आ तकर बाद तैयो हम एते खर्चा कऽ रहल छी, अपना पैसा जेबी से लगा कऽ पैसा खर्चा कऽ रहल छी। हाँ गे मूंग बेचलहन, राहड़ि के दालि बेचलहन, हाँ की की बेच बेच के नहि रुपया इकट्ठा केलहुँ तब जाके कनि तो कऽ कऽ बियाह भऽ रहल छी। हाँ तऽ आ बाबू- बात करै छै डीजे बाजा कतऽ से करबै? डीजे नहीं लेब? हाँ ना बाप रे डीजे नहीं लेब तो भैया बियाह करे जोते कि नहीं जोते से नहीं जान। डीजे नहीं एलै आ सीधे बाबू के नाम गोजारि देलियै तऽ फेर कथी ले? यो बौआ कथी ला एहिमे से जे छै निकाल कऽ सोपारी फेंक देलियै? चटनी खेबै? चटनी तऽ खेतियै बाद में, लेकिन अखन तऽ विध के छेलै ना, कथी ला निकाल के एहिमे से आलू फेंक कथी ले हम निकालबै? डीजे नहीं औतै आ सीधे बाबू के गजारि देबै। है, ई की बाजै छी? की बाजै छी? हमरा भाई के तू चक्कू गुजार देबे? ई सब बात उचित है? ओ भैया हाँ। बाबू डीजे नहीं कहने। हाँ डीजे नहीं केने छै? नहीं डीजे नहीं आवता। या अच्छा ये ई की बाजै छी? बुझिया बुझिया ए बौआ झुलाला एक मिनट तू भाई ई की करै छी रे? की कर रहल छी? सब के तोड़ सबके फेंक देबै। आइ एक मिनट तू भाई सीधा गजार देब तोड़। के बुझा छी? ए, तू डिस्टर्ब करै छै। तू डीजे के कर। बाप रे बाप। ई, गै लक्ष्मी लिया बे कतौ छै गे? मेरे दीदा तक कते अथी कर दीदा गै लक्ष्मी लिया बे। यो की भेल बौआ? मैं तो सुधार गेल, अब ऊपर से सुनता। ओ भैया आइ तोर बियाह शादी है तू किया माय माय कहने छौ? आइ किया ने करिए, हमरा याद आबैया। याद आबे माय के? हाँ। बाबू के याद कैला आबैया? ए फुआ पत्ता बाबा पुआ पका देबो, हम जा रहल छियौ बनवास जा रहल छियौ। ओ भैया किया तू बनवा जा छौ? हम अपने जा रहल छी 14 साल के लेके बनवास। हो भैया हो नहीं जा हो। हो भैया हेलो बौआ बुझियो कते शौक छै कि देवर के शादी है नचती गायती आ से जे छै 14 साल के लिए बुझियो वनवास जा रहल खिन। ये कनिया अहाँ तऽ भौजाइ छी, अहाँ तऽ रहै छलियै, आइ हम तऽ फुआ छी। हमर बकरी जागल छलक आ ओकरा छोड़ के हम अयली भतीजा के बियाह में कि जायब तऽ नाचब गायब, आ देखियौ की कांड भऽ गेलै। दूर जाथिन ये बकरी भौजी। जगल छलै ई ने जगल छलखिन हन। ओ बात सब छोड़ू ना, हमरा साई के हुआ की होइत होते नहीं होइत होते, हम अपना घर लाके छोड़ के चलि आयल छी एतऽ। से के कोई तरकारी बना के खा लेन हो ताहि दुआरे अहाँके चिंता होइया। एगो गोरी वाला तऽ धोखा दैये देलक, तब जाके हारि थाकि के दोसर गोरी वाला के हम पकड़ि के आनलहुँ। आब ओकरा हम एतै लगा देलियै, पोछि पाछि दै छियै। बेटा हमर तैयार हेतै भेल दुल्हा बनि के सोझे एहि गोरी में बैठेबै आ बराती के लिए रवाना भऽ जेबै। हाँ हाँ रवाना कथी होतै? आँय? ई जाके बेटा के खोजथिन। बेटा के खोजे? हाँ। अहाँ सबके लऽ के आबै के चाही ना, बौआ के गाड़ी में बैठेबै आ सोझे चलि जेबै। अरे रहतन तहन ना। आँय? जा। उ जे कहलकै कि डीजे बाजा हमर बाबू नहीं लऽ के आयल हन। अच्छा। ताहि के दुआरे जे छै सब चीज के घर में तहस नहस कऽ देलकन फेंक फाक के, आ उ जे छन तामस पित में भागि गेलन, कहै छै कि आब हाँ, हम हाँ, जाइ छी बाबू। 14 साल ला वनवास। अरे तोरी के 14 साल के लेल वनवास चलि गेलै? हाँ भैया। बुझक जब उ वनवास चलि जेतै तऽ बियाह के करतै ये? हाँ। कतबो समझलियै हम सब तऽ नहीं बात मनलकै, आ सब चीज के घर में जे छै तहस नहस कऽ खाली बुढ़ा के एगो डीजे बनवा दहु तऽ नहीं नहीं डीजे बनबेबे। आइ चुप। तिलक नहीं देलकै। डीजे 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 केने छै? हाँ, ओकरा दहेज में कथी देलकै गे? एक गो रुपैआ देलक हमरा? हाँ, जे डीजे कऽ दियै यो गौरी जे केलहुँ से अपना पैसा कऽ लऽ। हाँ भैया तू नहीं बुझै छौ, लेकिन कनिया कतऽ गेलै हमर बौआ कतऽ गेलै चल ना देखो ना कतऽ अरे गेलै ऊ जे छै घर से निकल के भगला ना नहीं मुहे बुझलखिन चल चलू तब देखै छै आखिर कतऽ गेलै केतनो खोजि लेतै तऽ हम मिलबै थोड़े आ जाइ छियै आ सब जगहसँ नुका रहै छियै आ खोजैत रहू ने आब एतहि अपन सुति रहै छै आरामसँ आबऽ दो आ खोजत हमरा ई बौआ झूना लाल छै रे रौ बेटा झूना लाल हे बौआ यो यो देवर जी यो कतऽ चलि गेलियै हैया बाबूजी आयल यो रे बेटा रे रे कहाँ गेला रे बराती चल ना रो रे झूनालाल रे हमर भतीजा रे रे कतऽ छै नुकाल रे बाबूजी हाँ भैया ये काला बतीदा हाँ बाबू यमहार देखी त तू तू जो यमहार ठीक है हम देख जो देखी त ठीक है भैया हो गे बहिन गे तू क्या मार अभी हाँ। तू ये ना कर ये मार जोता आई गहूं खेत जो अच्छा ठीक छै भैया देखने आता जाइ छै रे हमर भतीजा रे कन्या हाँ बाबूजी ये छोरा के तो कोनो पता है नहीं चले की कहै छथिन चिंता हमरो पड़ि रहल है हमरा से कन्हा या बकासी भर भर के बोलो या कानी बाबूजी कथी ला कहने छथिन शुभ घड़ी में आँय? केना ने कानू ये केना ने कानू एक तऽ छाड़ा के बियाह शादी नहि होइ छलै आ कोना कोना कऽ कऽ ओकर बियाह शादी लगा देलियै आइ देखियौ बराती जैते या से देखियौ कोन काज कऽ लेलकै बाबूजी जहन गाड़ी करे ला इनकर पाइ छलन आ डीजे बाजा कऽ देथिन से नहि आँय? बुझै छलखिन कि तमसा छै केकरो बोली बर्दाश्त नहि करै छै नहि जाने कतऽ कतऽ से गेलै कतऽ से करियै डीजे बाजा कतऽ से करियै पाइयो तऽ रहबाक चाही ओते आय चलू चलू देखै छियै बौआ यौ रे बौआ रे बेटा झूना लाल रे झुनालाल भैया हो कूद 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 आ आ आ आ आ कूद कूद आ आ आ आ देखी आ हाँ झुनालाल भैया कूद कूद आ आ आ जाय आ आ तू पहिले एना सु एना सु हो केला मारे छो हमर बेटा कुत्ता के बचा गे जे कूद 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 करे छी जा उ तो हम कहेला कहे हम- मगर कहा गेल बात- बाबू हो बात त कहिए करे छी नहीं कुत्ता बिलाई लेखन चल चल करनी आता कथी कता है? गेले तो पूरा जंगल में सब बौआ कैले देखी गा, देखी गा। झूनालाल आना रे अतु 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 दाय गे दाय की भेल गे कन्या बहिन गे धाम धोसरी गे हमर बेटा कुत्ता जे तू आ तू आ तू केने छै रौ बेटा झूना लाल बौआ कन्या हाँ बाबूजी अहाँ आगे देखियौ तऽ देखियौ आगे जाके अच्छा ठीक छै बाबूजी हम देखै दाय छी आँय। तू हमार हमर में देखी ना गे बौआ यौ यौ झुनालाल बौआ हे माँ भगवती हमर बेटा कहाँ चलि गेल नहि चलि गेल से नहि जान हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए आँय, किछु समझमे नहि आबैए की करू नहि करू भरि गाँवके लोक सब बराती लए ठहा ठे आँय, सब भरि गाँवके लोक सब आबि गेल है कुर्ता पैजामा सब पहिर पहिर के कहै बराती जेबै झूना लालके बराती जेबै झूना लालके आ हमर बेटे नहि एता है करू कहाँ जइए खोजै लए कोनो पता नहि चलै छै गे बुढ़िया गे देख देख तोहर कुपातर बेटा केहन भऽ गेलौ आइ आइ बियाहके दिनमे देखी केना हमरा सबके फेर रहल यऽ एगो डीजे बाजा खातिर कहाँ चलि गेलै नहि चलि गेलै नहि किछु समझमे आबैए किछु समझमे नहि आबैए की करू नहि करू किछु समझमे नहि आबैए आखिर हमर बेटा कहाँ बाबू चलि गेलै? हैया छियै हैया छी आइ रौ तू ओतऽ छी तऽ की भेलै तऽ तोरा कारण आइ देखी तऽ पूरा घर के लोग सब देखी तऽ केना बेकल भेल छै आखिर कतऽ गेलै नहि गेलै ताहि खातिर तऽ डीजे नहि करबै तऽ हम शादी किया करब हम नहि करब शादी तोरा डीजे बाजा चाही तऽ खुशी से कनिया छियै गे दाइ गे दाम दूसरी दाइ कतऽ छला तू कतऽ छला कतऽ चलिए चलिए गहूम नहि लुकायल गे दाइ गे दाइ कतऽ चलि गेल छलै रे तखन से आवाज दऽ रहल छलियै तोरा सुनाइ नहि दै छलौ जंगले जंगले चलिए दौड़लियै तब हम टोग में चलिए दोग में छली त की रे कहती ना बाबू हम अतै छिया। तऽ फेर देलियै ने पेन कहलो। अहाँके बाज नहि होइ छै, कते चिचिया चिचिया गला सुख गेली ने कि हाँ भौजी एतऽ छी। हमरा बुझाय कि हमरा पानी चढ़ावे पड़त घर जायब तऽ। हाँ हाँ, तू और 5 बोतल चढ़ा ले ताकि और पारा बन जाई है। डीजे नहीं करब? डीजे कर जिसको से चुप कर दा। भूत चढ़ल है एकरा। अरे डीजे बाजा की जरूरी छै? हाँ, आ गीत गाबै जैते ओते तोरा नाच करे के शौक हौ। हाँ। कनिया एगो गीत उठा दी, गीत उठा दी। कि अमुआ लगावला पिया हो, अमुआ लगावला पिया हो, महुआ लगावला, कि अमुआ लगावला पिया हो, महुआ लगावला, कि काहे न लगावला पिया हो, निमिया के गछिया त काहे न लगावला पिया हो, निमिया के गछिया त सहुआ लगावला पिया हो, सहुआ लगावला पिया हो, केलावा लगावला त काहे न लगावला पिया हो, महुआ के गछिया त काहे न डीजे से लगावला कम पावर पिया छै। हो, निमिया के गछिया। डीजे से कम पावर छै। अब कही आई ने आ डीजे में बहुत फर्क होइ छै बाप। अरे की फर्क है? डीजियो में गाने बजैत रहे है कन आ मुंह से गाबि देलकै ओहो गाने। तोहर कहै छै सुंदर की भऽ लेगा। दोसर कोइ बजेतै ने तऽ उएह में डांस करे ना। हाँ, दोसर कोइ जेना कि देखी अखन तो देखी ओकरा पोता के बियाह छै, बिसमर बाबू पोता के बियाह छै। डीजे बाजा हॉर्न ओने ते टांग देने छै अपने घर दिसन के। हाय, उ बजेतै तऽ गाना बजतै तऽ अंगना में सब गोरा नाच कऽ लीहे। रास्ता पेरा नहीं घूमबे, जेना मंदिर सब पर जाइ छै से नहि। रास्ता पर इहे गाना अरे गाबै। मंदिर सब पर जाय के की जरूरी छै? सतभूषण बाबू पोता के मूड़न छै, ओकरा पोता के मूड़न में जेतै न तो ओकरा साथे चली है। तोरा मंदिर पर जेबही, तोरा अम्बो बियाह करे ला जेबही, सब जेबे करते तो रास्ता में चलते गाना। बाबू एते बचा के की करबक? मरबक तऽ लाइट के लऽ जेबह। रे तो तोरा बियाह में नहीं ने देलको एको गो रुपैया तिला? तोरा काहे क्या ने मंगल ह? अरे तोहर तो बियाहे हो जाए से भाग हो तेज। हाँ, नहीं तो तोहर बियाह हो चलो केते घाटक वाला कनिया आइले घूम के चल गेले। आये लड़की बड़ सुंदर मिलल है, डीजे बाजा त 5 मिनट बजते आ कनिया त सब दिन रहत ना। चल चल देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब। हाँ, अरे हमरे बेटा नहीं पगलायल छै डीजे बाजा खातिर। अरे यही काल्हि के छाड़ा सब बियाह में जब तक डीजे बाजा करत नहीं तब तक कहत बियाह नहीं करब। हाँ, एना करे के चाही, एना किनो नहीं करे के चाही। ताहि दुआरे जे अपने सबके कहै छी जतबे क्षमता रहे ओतबे काज करी। हाँ, ई नहीं कि आब नहीं औकात डीजे बाजा करे के आ कर्जा महाजन कऽ कऽ डीजे बाजा सब कऽ लिअ, ई बजा लिअ, उ बजा लिअ। हाँ, आ वएह होइ कन जान पर पड़ि जाइ छै कर्जा महाजन, आगे दिन जाके सधबैमे बड़ा दिक्कत होइ छै। तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा करै छै। अरे जतबे रहए ओतबेमे खुश रहैके चाही।